नमस्कार। मैथिलीक लोकप्रिय चैनल समदिया डॉट कॉमके लेल इन्द्र परिसर लहेरियागंज मधुबनीसँ हम दीप नारायण विद्यार्थी एगोट टटका कविता लऽ कऽ उपस्थित छी। कविताक शीर्षक अछि 31 दिसंबर के राति। सुनल जेतै। 31 दिसंबर के राति कि गोधूली के करोट फेरते, कि गोधूली के करोट फेरते अन्हार गुज्ज राति में निसभेर भेल सुतल अछि चारू भर दुनिया आ हम एसगर बैसल छी उनिन्ने। कि गोधूली के करोट फेरते अन्हार गुज्ज राति में निसभेर भेल सुतल अछि चारू भर दुनिया आ हम एसगर बैसल छी उनिन्ने। काश कि हम किछु आर रहितहुँ, काश कि हम किछु आर रहितहुँ, कतेक निचैन रहितहुँ। हमर मुश्किल ई अछि कि हम कवि छी। काश कि हम किछु आर रहितहुँ, कतेक निचैन रहितहुँ। हमर मुश्किल ई अछि कि हम कवि छी, जगेबाक अछि हमरा सब सुतलाहाके। मध्यमा अङ्गुरीमे, मध्यमा अङ्गुरीमे बुन्न भरि भोर नेने जागहे पड़तै, तखने हेतैक एक विशाल सूर्यक प्रस्फुटन। नहि तऽ नहि तऽ पुरने साल जकाँ ग्लोबल वार्मिंगसँ त्रस्त हैत जीवन, घोंटऽ पड़त आतंकवादक बिख, भ्रष्टाचारक जाँतमे पिसाइत आत्महत्या करत किसान, धर्म, जाति आ भाषाक जुन्नामे गछारल देश मोहनजोदड़ोक देवालसँ पीठ अड़कौने 5 सालक बेटीके देह पर देख हवसके चेन्ह डेराइत लहासक शिनाखतसँ। नहि तऽ पुरने साल जकाँ ग्लोबल वार्मिंगसँ त्रस्त हैत जीवन, घोटऽ पड़त आतंकवादक बिख, भ्रष्टाचारक जाँतमे पिसाइत आत्महत्या करत किसान, धर्म, जाति आ भाषाक जुन्नामे गछारल देश मोहनजोदड़ोक देवालसँ पीठ अड़कौने 5 सालक बेटीके देह पर देख हवस केर चेन्ह डेराइत लहासक शिनाखतसँ। एहि समयमे, एहि समयमे कतबा सुखद अछि ई देखब कि 365 गोट घाके भोगैत ई पृथ्वी अपन यक्ष पर आइ आयल अछि सोझा नया सालक देहरी पर। एहि समयमे कतबा सुखद अछि ई देखब कि 365 गोट घाके भोगैत ई पृथ्वी अपन यक्ष पर आइ आयल अछि सोझा नया सालक देहरी पर। भाय, भाय तखन ई कोन नया साल, भाय तखन ई कोन नया साल, हमरा साल नया नहि चाही, हमरा चाही नया समय। जेना बीत जाइत छै जाड़, गर्मी आ बरसात, गाछ आ चिड़ै चुनमुन्नी, दिन, सप्ताह आ मास, बीत गेल ई साल जेना जेना बीत रहल छी हम, इहो साल तहिना बीत जायत। जेना बीत जाइत छै जाड़, गर्मी आ बरसात, गाछ आ चिड़ै चुनमुन्नी, दिन, सप्ताह आ मास, बीत गेल ई साल जेना जेना बीत रहल छी हम, इहो साल तहिना बीत जायत। एहनामे कोना कहू, एहनामे कोना कहू नया सालक शुभकामना। रातिक 12 बजेमे एखन बहुत देर अछि। एहनामे कोना कहू नया सालक शुभकामना। रातिक 12 बजेमे एखन बहुत देर अछि। 31 दिसंबरके ई आधा राति एतेक भयाउन किया लागि रहल अछि भाइ?